नमस्ते नमस्कार। यौ केहन छै हाल समाचार, ठीक छियै कि ना? अयौ की कहू, आँखि से आँखि मिललै और प्यार भऽ गेलै रे, नैना से नैना मिललै प्यार भऽ गेलै। आ जकरा लए हम पागल रहियै ओकरा गोतमा छड़ा लऽ कऽ फरार भऽ गेलै। ओएह लए नहि हम खाइ छी 2 दिनसँ खाना। हौ डीजे वाला की बजेने चल आयब, ओकर बजाबऽ तू अपन वाला झमकौअल गाना। एगो अंडा बेचे वाला बड़ बहुत मारता, एगो अंडा बेचे वाला बड़ बहुत मारता। रे तेरे भुवना कतऽ रहै छै रे झोरा? भरि दिन चोरा यूट्यूब पर वीडियो बनबैत रहै छै। हौ कक्का, कहाँ लागल रहै छियै भरि दिन यूट्यूब पर वीडियो बनबै में? मेला में देखै छियै के सब आयल है। रे जाउरा, बूढ़ पुरान भऽ गेलहुँ, केओ नहि यऽ घर में बना के खियाबे वाला। ले मोटा जो भैया के ससुरारी, उमर से पुतहुओ के ले ले अइहे। ओ काका, हम नहीं जेबा, हम नहीं जेबा, गोर लागै छियै। एहिसँ पिछला बेर गेल छली तऽ छौरी सब ठुनकाबिते ठुनकाबिते पेंटे में पेशाब करा देने छल आ मुँह कान सेहो फुला देने छल। रे झौरा रे, कैला नहीं जेबा से पहिले कह। हौ कैला नहीं जेबा से पहिले सुन। हो काका हम नहीं जइबा, हो हो काका हम नहीं जइबा कहियो भैया के ससुरारी। छौड़ी सब नचे है दाढ़ी, मोटा मोटा कागज छै दुनू बिहनिया पारी, साली सब नचे दाढ़ी। रे छौड़ा रे, तोरा लाज बीच नहीं होइ छौ जे बूढ़ पुरान के सामने में ई सब बात बाजै छै? तोरा एके झापड़ में हम सुता देबो, तू हमरा नहीं चिन्हले है। ले झापड़ खो, ले खो, ले खो, ले खो। रे तू कैला काने लगले? कनी छू दै छियै तऽ छठियार के बच्चा के दौरा काने लागै छै। हौ काका, तू पिटल है ओहि ला हम नहीं कानै छी। तऽ कैला कानै छै? हौ हम कैला कानै छियै से मोन के बात बुझबे नहीं करै छ, कैला कानै छियै से सुन। हम एगो लड़की के पीछे रही लागल, हम एगो लड़की के, ए हो, हम एगो लड़की के पीछे रही लागल, ओकरे ही प्यार में भइल रही पागल। सोची कहे के तोसे प्यार हो गइल, तले दोसर साला ले के फरार हो गइल, तले दोसर साला ले के फरार हो गइल। रे तू एहन बात किया कहै छियै? जाइ छियौ तोरा बाप के कहे। हौ कक्का, हमरा बाबू के नहीं कह हो, नहीं तो मारते मारते पिछवाड़ा लाल कर देते हो। हौ कक्का रुको रुको, हो गे माई गे, माइयो आबि गेलै, आब की जवाब देबै गे? रे बौआ, हम पूरा मेला घूमि लेलियै, तू स्टेज पर छै, चल ने खानो आर खाइए। गे मैं, हम खाना तभिए खेबो जब हमर समस्या के एगो समाधान करबो। रे बौआ, तोरा कोन समस्या भऽ गेलो? की बतैयो तोरा मम्मी गे, हमरा प्यार भऽ गेलो। की बतैयो तोरा मम्मी गे, हमरा प्यार भऽ गेलो। रे छोरा, तोरा लाज बीज नहीं लगे छौ? ई समाज में तू हमरा की करेबे? चल आइ घरे, बबैया से तोरा हम भेंट करेबो। बाबू हो बाबू, अब हमर माइयो चलि गेलै, हमरा बुझाय आब केओ नहि हमर मोन के बात बुझै छै, बुझाय कुमारे रहि जेबै। हमरा साथे जे छौरी सब पढ़ै छलै ओकरा 2-2 3-3 गो धिया पुता छै, सब हमरा मामा मामा कहैत रहैया, बुझाय हम ठीके कुमारे रहि जेबै। रे छौड़ा तेरे बबना रे कतऽ गेलै? ले बाप के बोला के ला देलियो, अब जे कहे के हो निधोक कह, अब डराई है ना। कक्का हो, हम अकेले में कहै छियै ने तऽ बाबू हमरा पेने पेने मारैया, अब तू छह न तऽ देखह की की कहै छियै, कहियै। रे ता मुँह कैला ताकै छै, कही ना। हाँ, सुन। हो बाबू लला छत्ता ठैया, छुक कहै छी तोहर हम पैया, कब तक रहब हम बन के कुंवारा, भटकब कहिया तक बन के आवारा, हो रहब कब तक हम बन के कुंवारा, भटकब कहिया तक बन के आवारा, बड़ा मुश्किल छै गुजारा एहन हाल में, शादी करा दा, शादी करा दा हो बाबू हमरा एह साल में, शादी करा दा हो बाबू हमरा एह साल में। अच्छा तऽ ई बात छौ, हमरा तऽ थाहे नहि रहलै कि हमर बेटा जवान भऽ गेलै। बौआ तू टेंशन नहि कर, तोरा ला हम एगो लड़की देखने छियौ। देखैमे ओ लोहिया के पेनी छौ, वजन ओकर 90 किलो छौ। चलतौ तोरा? हौ चलतै कथी, दौड़तै दौड़तै। खाली लड़की छै ने, चुड़ैल नहि ने छै, लड़की होइके चाही। तऽ ले बौआ, ले मोबाइल, लगा मौसा के फोन। वही गाँव के लड़की छौ आ कही अपन दिल के बात मौसा के। ठीके छै हो बाबू, तू खाली मोबाइल दह न, मौसा के तऽ हम एके मिनट में पटा ले। एहन बाते कहबै न कि एही मेला में ओ हमरा बियाह करा देत। हेलो मौसा हो, ओ ओ मौसा, का कहता रहो? अरे का बताई कि रोजा रगड़ी ले देहिया ई टाटी में बर्दाश्त ना होला जबराती।